नमस्कार, आर एस मैथिली चैनल में अपनेक स्वागत अछि। अखन हमसब देखब महाकवि विद्यापति के संबंध में जे कोन कोन समालोचक हुनका भक्ति कवि कहने छनि और कोन कोन समालोचक हुनका श्रृंगारी कवि कहने छनि। जखने महापति विद्यापति गीतावली नाम अबैत अछि ओहिमे दू प्रकारक पक्ष अबैत अछि, एकटा श्रृंगारिक पक्ष, एकटा भक्ति पक्ष, जाहिमे दूटा ग्रुप बनि गेलै समालोचक लोकनिके, जाहिमे किछु समालोचक हुनका श्रृंगारिक कहै छथि, किछु समालोचक हुनका रचनाके भक्ति कहै छथि। आ यू सी नेट परीक्षामे सेहो हुनका सम्बन्धमे पूछल जाइत अछि जे कोन समालोचक हुनका भक्ति कवि कहने छनि आ कोन समालोचक हुनका श्रृंगारिक कवि कहने छनि। तैँ एखन हम किछु महत्वपूर्ण समालोचकके नाम लऽ कऽ आयल छी जे हुनका श्रृंगारिक कवि कहने छनि आ भक्ति कवि कहने छनि। एहिमे सबसे पहिल भेला जॉर्ज ग्रियर्सन। जॉर्ज ग्रियर्सनके उपरांत ओहि पक्ष पर सब समालोचक सबके ध्यान गेलनि आ सब जे अछि अपन अपन मत विद्यापतिके सम्बन्धमे देलखिन। तऽ सबसे पहिल समालोचक भेला जॉर्ज ग्रियर्सन, जे विद्यापतिके भक्ति कवि कहने छनि। हुनका उपरांत छथि डॉक्टर जनार्दन मिश्र। डॉक्टर जनार्दन मिश्र सेहो महाकवि विद्यापतिके भक्ति कवि मानै छथि। हुनका उपरांत छथि नगेंद्र नाथ गुप्त। नगेंद्र नाथ गुप्त सेहो महाकवि विद्यापतिके भक्ति कवि मानै छथि। एक उपरांत छथि श्री कुमार स्वामी, बाबू बजनंदन सहाय, श्याम सुंदर दास, हजारी प्रसाद द्विवेदी, कृष्णदास और गोविंद दास। ओ सब सेहो महाकवि विद्यापति के भक्ति कवि मानै छथि, जाहिमे बाबू बजनंदन साहेब महाकवि विद्यापति के साहेब भक्त मानै छथि। श्याम सुंदर दास सेहो महाकवि विद्यापति के साहेब भक्त मानै छथि। हजारी प्रसाद द्विवेदी छथि, सेहो तीनू जे छथि महाकवि विद्यापति के साहेब भक्त मानै छथि। तऽ पहिल पक्ष भऽ गेल भक्ति कवि मानै वाला समालोचक, जाहिमे भऽ गेला जनार्दन मिश्र, जॉर्ज ग्रियर्सन, नगेंद्र नाथ गोप, श्री कुमार स्वामी, बाबू ब्रजनंदन सहाय, श्याम सुंदर दास, हजारी प्रसाद द्विवेदी, कृष्णदास और गोविंद दास। ओ सब महाकवि विद्यापति के भक्ति कवि मानै छथि। एक उपरांत छथि दोसर पक्ष कि महाकवि विद्यापति के श्रृंगारिक कवि मानै छथि। महाकवि विद्यापति के दूटा पक्ष अछि रचना के, एकटा भक्ति पक्ष, एकटा श्रृंगारिक पक्ष। जाहिमे भक्ति पक्ष देखलहुँ, श्रृंगारिक पक्ष भऽ जाइत अछि किन किन समालोचक के माध्यमसँ। ओहिके आगाँ देखब हमसभ श्रृंगारिक कवि भऽ जायत सब प्रशिक्षित प्रथम भेला हरप्रसाद शास्त्री। हरप्रसाद शास्त्री महाकवि विद्यापति के सबसँ पहिले श्रृंगारिक कवि कहने छथि। हुनका उपरांत छथि सुभद्र झा। सुभद्र झा सेहो महापति महाकवि विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। हुनका उपरांत भऽ जेता विनय कुमार सरकार। विनय कुमार सरकार सेहो महाकवि विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। हुनका उपरांत छथि शिवनंदन ठाकुर। शिवनंदन ठाकुर सेहो महाकवि विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। एहिके अतिरिक्त अछि राम कुमार वर्मा। राम कुमार वर्मा सेहो महाकवि विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। हुनका बाद रामचंद्र शुक्ल। रामचंद्र शुक्ल सेहो महाकवि विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। एहिके बाद आनंद प्रकाश दीक्षित सेहो विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। हुनका बाद राम वृक्ष वेणुपुरी, शिव प्रसाद सिंह, बाबू राम सक्सेना, ओ सब जे छथि दोसर पक्ष, ओ विद्यापति के श्रृंगारी कवि के रूप में मानै छथि। तखन हमसब देखलहुँ दूटा पक्ष, महाकवि विद्यापति के भक्ति कवि माने वाला और श्रृंगारी कवि माने वाला समालोचक के नाम। श्रृंगारी कवि वाला माने वाला समालोचक के नाम भऽ गेल एक दिस हरप्रसाद शास्त्री, एक उपरांत सुभद्र झा, विनय कुमार सरकार, शिवनंदन ठाकुर, राम कुमार वर्मा, रामचंद्र शुक्ल, आनंद प्रकाश दीक्षित, रामवृक्ष बेनुपुरी, शिव प्रसाद सिंह और बाबू राम सक्सेना। ओ सब महाकवि विद्यापति के श्रृंगारी कवि मानै छथि। आ हुनका सबके की मत छनि, आ हुनका सब द्वारा देल गेल कोटेशन अछि जे केना के ओ सब श्रृंगारी कवि कहने छथि आ कोना ओ सब भक्ति कवि कहने छथि। हुनका सबक विचार जे जे से अगिला वीडियो में कहियो लऽ के आयब। अखने वीडियो के उद्देश्य अछि इसी नेट परीक्षा के माध्यमसँ उद्देश्यसँ जाहिमे पूछल जाइत अछि जे श्रृंगारी कवि के सब कहने छथि विद्यापति के आ भक्ति कवि के सब कहने छथि। तखन हमसब देख लेलहुँ एहिके सम्बन्धमे। एहिके आगाँ देखब हमसब परीक्षाके आब अहाँके मुश्किलसँ 2 दिन टाइम अछि। आइ 19 तारीख भऽ गेल, 20 के बाद 21 के परीक्षा अछि। वीडियो केहन लागल कमेंट करके बताबी। जब नीक लागल हुए तऽ लाइक करी। जब अपने आर मैथिली चैनल के सब्सक्राइब नहि करै छी तऽ सब्सक्राइब करी, जाहिसँ यू सी नेट के तैयारी करबाक लेल चैनल पर विभिन्न तरहके अध्ययन सामग्री सब देल गेल अछि। धन्यवाद।